कहता के ओ बुढ़िया केहन दर्दी निसठ गे गे राति हमरा देखा देखा के खा कैला एको गो पूरी दे। आ ई मर्दाबा कथी बुझाइ है कि हम भिखमंगनी के बेटी छी, कि हमर नहिरा जिंदाबाद, हमर भाई बाप जिंदाबाद। ई हमर भाई जे गेलै काल्हि कहलकै कि दीदी सवेरे चलि अबू, इहो नहि अलै। एक बेर फोन कऽ लै छी। जा घरे चलि रहलै। हाँ दीदी। टोटी छे? हाँ दीदी। रे कहाँ अयले ह? अबै छै हम रास्ता में छौ। रे अखनी तू ही तऽ सहारा छे। 2 मिनट में हम चलि आब घरे। 2 मिनट में? अरे भाई रे की कहियो रे भाई रे, दुख के बात। आ ना तऽ दुनू भाई बहिनी बतियाए। राख। होते ले, ले। कहै छली ने हमर नहिरा जिंदाबाद, पहुँच रहल है हमर भाई। अब हमहूँ एकरा सबके खेलला देखबै छी, देखा देखा के जे नहि खैली सिहा सिहा के तऽ फेर की। दीदी। भाई छे? हाँ। रे भाई रे भाई रे। बड़ भारी हो दीदी। रे कथी सब माय धऽ देलको एते? पूरी हो, खीर हो, मिठाई हो। हाँ। रसभरी। रसभरियो देने हो? हाँ। रे हमर माय बूझी जे हमरा कते पसीनी रसभरी, देखी खाजो मिठाई देलको रसभरियो देलको बा। हाँ। अरे भाई। हाँ। अब खर्चा पानी ला कनी मनी देलको कि नहीं? दीदी तू चिंता नहीं कर, तो शेर जिंदा हो। हाँ रे भाई रे तू छिते छे त हमरा कथी के टेंशन? टेंशन होती हमरा मुंह धोई के, हमरा कैला होइत रे भाई। हाँ। तू जे चलि गेले हँ बेसहारा भ गेल छलियो हम, की कहियो केहन नींद हमर साफ रात चौड़चन कऽ लेलको। हाँ। चढ़ा बढ़ा लेलको। आ खा लेलको। सब खा लेलको रे भाई। कैला एको गो पूरी देतो आ हमरा तऽ छोड़ रे, एहन निसठ है बेटो के नहीं पूछल। अपन जनमल के नहीं पूछलकै यार, तऽ दोसर के कथी पूछतै? की कहियो भाई रे, उनी दर्दी बुढ़िया दिया तऽ कहबे कैलियो एतनो खीर जे दऽ दी तऽ खोइटो के पूरी से मन हमरा लगले रहि गेल। आ उ मर्दबा हाँ। कहाँ न कहाँ से पूरी खीर खा कऽ आलू ठेकरैत। और तू केकरो घर चाट लेले? हाँ रे भाई हम मेरा छुछुंदर हेबे करो। हाँ, आ कान के बियान कैलिए एते हमरा लुलु आबी चलुआ भरि राति केना केना सब बजी चलुआ बात फेंक फेंक के फेंक फेंक के ओइ पूरी खीर ला भाई रे। हाँ। अब हमहूँ खबी देखिए। भाई देलु खो ना। ओकरो लुलु आबै आ देखिए फेर उ अपन पूरी खीर चोरा के खतौ। रुक ना, मुखर दबाई आनि देल छौ, देखाबो हम तोरा। हाँ। हाँ, आइ के बाद साथ चोरा के खाय के बाहर छोड़ देते। कथी आन लेने छी भाई रे? एहन जोगाड़ है ना, चल ले ले छियै। ए घरे में जेबे? हाँ। चल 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 रे भाई उठो रे भाई, रे भाई चल ना, चल घरे में चल। अबे आप भर के भाई। हाँ। देखऽ में तऽ बड निमन हो, खाय में बैठ। तू नहीं खेबी? हम खा के लियो। एगो खो, एगो खो। आ बैठ ना आगू में, तू आगू में रह जे तऽ हमरा ठीक रहैया तऽ। रे भाई। हाँ। कते स्वादगर तरकारी बुझाइ छै रे। मन कर के खाइते रहि जैती। खेबी तरकारी? खो, हम खाइ ले छियौ। एगो खो भाई। खाली हम पूरी खा लै छियौ। आ खो। My जे ओल के चटनी कइने है भाई रे। मन करी हाँ। हाथो चाट लुटू। पनीरो फेट देनु माई रे। हाँ। हम्म हम्म। सब रंग के हो। आ ई आम के अचार नेमो से बेसी खटा लगी। रे भाई। हाँ। मन तृप्त भऽ गेलहुँ माय हाथ के खा के। मन लगी खावे ला। बुढ़िया बूढ़ भऽ गेलै, ओकरा हाथ में जे जादू है, खीर जे बनेने हौ गम कै हौ। आ बासमती चाउर के बुझा तो खोआ खाइ छी भाइ रे। हाँ दीदी। एहन खीर ही ना मारती गाल में तो गाले में सटले रह जाते। ए कथी बुझै छी हमरा? तू गाल पर मारबे, गाल पर चमड़ा नापि लेबो, समझ राख, खाइते रहि जेबे। तू हमरा सिहाबै छै ने? हे राइते खा के अलियै आ ढेकर ली खम के। खबरदार, हमर भाई कल के गाल में सटि जात खीर एते निमन, अहाँ के गाल पर निकल के मारब। हटो करी, झगड़ा करऽ चाहे रहै छी। तू हमरा से झगड़ा करबे? झगड़ा नहीं करबै, एना खाबै एना ढकरबै आ पचबै की रे भाई? हाँ, हमरो होइ छै दीदी धक्का। आब बुझाए बदलै मारि हो हो। हे हमर मोटा ने छुअब से कह दै छी खीर पूरी है। दीदी छुआ दही ना। पूरा पेट उट भरि गेल। ए मुन्ना, हरिया में कतऽ चलै छै? चलै भाई। हाँ। अरे मन भरि गेलू खा के, हम तऽ आब एक दिन घिचबो, हम जाइ छी सुतऽ। तो हमहूँ जाइ छी चौक पर घूमऽ। जो जो जो, हाथ धो लेगा कले पर जो। चल। तोरी के ई मौगी कहल कि हम जाइ छी सुतब, और सार फुचका कहल कि हम जाइ छी चौक पर। पूरा किचन खाली आ ओहीमे खीर आ पूरी धयने है। जाइ छी भरि मन खा लेब आ तब कतौ जाके पड़ि रहबै। जाइ पड़लै। कथी भेलै? की रे चिचिया? की बात पूरी का स्वर के रहल ह? माय गे माय, दीदी के दीदी। ढेल मार छै, ढेल मरबा गोसाई रे। चल, सब दिन जब मारै छी हमरा भाई के, ढेल मरबा गोसाई हमर भाई। सात सात दिन हमरा मारबे, अब तोरा हम देखाबै छी। आरो मारबे ह? छोड़ दे। चल, ओकरा जरा लागल रहबे तऽ लगले रहि जेबे। छोड़ दे। चल। माय गे। हाँ। गे my, एनी आने एगो बात कहै छियौ। कहे ला। तू तऽ घर में चले। हाँ। कि की की खेला भेलै देखली? नहीं। गे माय गे, की कहियौ। हाँ। गे उ बंठाला नहीं है? हाँ हाँ। से घरे से सनेस लगे अलिए पूरी तूरी आ उ मोटरी छलिए घर में धऽ देने भनसा घर में। हाँ, कथी भेलौ? आ की भेलिए, भैया बुझाय चोरा के गेलिए मोटरी खोल के पूरी खाए। हाँ। आ ओहिमे सारू बंठावा बिरनी पकड़ के लायल चलिए कि कथी जेने भैया भनसा घर में से निकलले, बाप बाप चिचियाइते हम जे देखलू, माय तो हंसते हंसते पेट फूले चलो। कहलकै या? ये ये ना छले गाल है माय गे। आ उ तऽ उ आ उ काटि लेने छलै, दुनू गाल फूलल। आ तब ओए बंठावा कथी कहे, पूरी खाय में मन लगल। बंठावा के जे मारऽ लगलियै ने, तऽ ये बंठावा की केलकियो, ई दुनू गाल फूलल छलै ने बिरनी कटने, से पकड़ि लेलकी आ छोड़ने ने छोड़ै छलै।